राजर्षि जनक विश्वविद्यालय अंतर्गत विश्वविद्यालय कैंपस नयाँ विद्यार्थी के स्वागत तथा अध्ययन पूरा क चुकल विद्यार्थी के विदाई कयने छै। रवि दिन जनकपुर धाम में विश्वविद्यालय कैंपस अंतर्गत के विद्यार्थी कल्याण समिति के आयोजन तथा स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के समन्वय में भेल समारोह में विभिन्न शैक्षिक कार्यक्रम के विद्यार्थी सबके स्वागत तथा विदाई कयल गेल छै। शिक्षक सब शैक्षिक सत्र 2082-83 में भर्ना भेल विद्यार्थी के गमछा ओढ़ा कऽ स्वागत तथा सम्मान कयने छल। तहिना शैक्षिक सत्र 2077-78 में भर्ना भऽ अध्ययन पूरा कयने विद्यार्थी सबके विश्वविद्यालय के उपकुलपति प्राध्यापक डाक्टर अमर प्रसाद यादव गमछा तथा प्रमाण पत्र सहित विदाई कयने छलथि। ओहि क्रम में उपकुलपति प्राध्यापक डाक्टर यादव विद्यार्थी सबके गुणस्तरीय शिक्षा प्रदान कर अपना सब प्रतिबद्ध रहल बतौलनि। ओ बीतल समय में देखल गेल कमी कमजोरी सबके सुधार करैत आगा बढ़ि रहल सेहो बतौलनि। क्लासको कुरा होस्, कोर्सको कुरा होस्, क्लासरुम बाहेकको अनुसन्धानको कुरा होस् वा सेमिनार कन्फरेन्स होस्, सबैमा हामीले चाहिँ क्रमिक रूपमा सुधार गर्दै गएका छौँ र हाम्रा चाहिँ फ्याकल्टी साथीहरूले चाहिँ उहाँहरूको धेरै मेहनतले गर्दा तपाईँलाई पुरा राम्रो शिक्षा दिएर पुरै चाहिँ तपाईँहरू चाहिँ पास आउट भएर तपाईँहरूको उज्जवल भविष्यको लागि चाहिँ उहाँहरूको पनि चाहिँ साथ सहयोग गर्नेछ। समारोह में विज्ञान प्रविधि तथा इंजीनियरिंग संकाय के डीन प्राध्यापक डॉक्टर अजय कुमार झा, व्यवस्थापन संकाय के सहायक डीन सह प्राध्यापक डॉक्टर सरोज कुमार ठाकुर, राजवीय अनुसंधान केंद्र के निर्देशक डॉक्टर मनोज कुमार यादव, कार्यवाहक कैंपस प्रमुख डॉक्टर संतोष कुमार कर्ण, सहायक कैंपस प्रमुख डॉक्टर राम कुमार शाह, सहायक कैंपस प्रमुख भोगेंद्र यादव, विद्यार्थी कल्याण समिति के अध्यक्ष इंजीनियर भरत शाह, राजवी कर्मचारी संघ के सभापति अमरेश यादव, कोर्स करार शिक्षक संघ के सभापति अरुण शाह, सोबियु सभापति प्रवेश यादव, उपसभापति सुरेंद्र दास के साथे प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी आ विद्यार्थी के उपस्थिति छल। समारोह में विद्यार्थी सब सांस्कृतिक कार्यक्रम समेत प्रस्तुत कयने छल। राजर्षि जनक विश्वविद्यालय में विभिन्न विषय में स्नातक, स्नातकोत्तर आ एम फिल क 16टा शैक्षिक कार्यक्रम संचालन में रहल छै।